तऽ रखिए एकरा लेल नीक रास्ता फेंक दिए मारि कऽ रिश्ता काटि कऽ देखै जेना छलहुँ हँ, जेना जेना मोन हैत तेना राखब। भरि दिन खाली सुतल रहै छै, बैसल रहै छै। आइ की करै छियै घरमे बैसल बैसल यै? हँ, कोनो इहो नहि होइए, कनि झाड़ुए लगा दियै, कनि किछो कऽ दियै, कनि किछो कऽ दियै। भरि दिन खाली घरमे खाली बैसल रहै छियै। हँ, पानी पी लै छी। हँ, अहीं तऽ भरि दिन पानि पीबैत रहै छियै। तऽ क्या करबै? पानि पियैमे लोकके कते टाइम लागै छै? टाइम तो नहीं लगता पानी। अभी तो तुरंत निकली हूँ रूम से और अभी चिल्ला रहे हो। चिल्ला नहीं रहल छी। क्या हुआ? काम काज करबै से नहि, किछु किछु सिखबै से नहि। अभी हाँ? वो मैं थोड़ा घूमने जा रही हूँ। कतऽ जाइ छी घुमै लए? कुछ सीखने गया था चली के। हँ, तऽ अहाँ एना तऽ पूरा दिन अहाँ घुमै लए जाउ, सिखै लेल जाउ। घरमे जे हम कहै छी सिखै मारे लेल। 2 मिनट में। हँ, तऽ अहाँ जाउ। अहाँ हाथसँ निकलि गेल छियै, बुझलियै ने? की भऽ गेलैए? अरे, कहै छियै घरमे बैसै लेल, काम काज सिखै लेल, से नहि सिखतै आ जाइ छै सहेलीके लग किछु सिखै लेल आ घुमै लेल। तऽ की हँ? करबै, आब जाए रहल छै तऽ जाए दियौ। आब अहूँ जे छै छोट छोट बात लए जे झगड़ा अरे, करऽ छोट लगबै। छोट बात छै, कखनो बहिनके नहि कहै छियै, बुझलहुँ ने? कथी कहियै, ओकर रिश्ता तऽ देखे रहल छै एक तरहसँ। रिश्ता जे बुझियौ फाइनल देखे भइए रहल गेलै। छियै तऽ फाइनल जे भऽ गेल यऽ तऽ जाहि घर जायब ताहि घर जे नहि किछु करऽ आबैए, नहि किछु सीख कऽ जायब, तऽ केना हैत? नहि हेतै। आब बुझतै, ओकर माय बाप छलै हे ने, भौजाइ कसाइ छलै तऽ कथी भौजाइ कहबै? कसाइ छलै, भाय तऽ बड़ नीक छलै। हँ, बड़ भाय नीक बड़ छलै। इएह पर आगि लऽ कऽ ढारि देल दुनू भाय बहिनके, बुझलहुँ ने? वएह तऽ दिक्कत हँ, ये। हँ। करबा के करबे करै छै, तकर बाद जे छै नहि बोल करब बजै छै हम, जे नहि करब, बुझलहुँ ने? एहिमे झगड़ा के की बात छै? कनि आरामो से हँ, तऽ समझेबै, आरामे से बुझै ओकरा छै। मारलियै, हेहर हँ, हेहरू हँ। छै। अहूँ कनि जे हेहरू छी, अहाँके बहिनो हेहरूए यऽ, दुनू हेहरू छी। जे अहाँके किछु कहब कि सीधा टेढ़े भाषा हैत। टेढ़ भाषा कहाँ? सएह तऽ कहै छी, सभटा नौकर छियै ने हम जे सभटा कऽ धऽ कऽ सभ चीज कऽ कऽ दियै? हँ। जा रही हूँ भैया भाभी को बताऊंगी कि मैं प्यार करती हूँ किसी से। भाभी। हँ। भैया, थोड़ा बाहर आ जाना। की बात छियै? कहू ने, भैया भाभीके सबके बजबै छी, की बात छियै? हँ। मुझे ना अहाँ एलहुँ आपसे ने कुछ बताना है। की बतबैके यऽ हमरा? हमरा नहि किछु बताबू, ठीक छै? हमरा किछु नहि बताबू। हम आब अपने घर अब सुन तो लो थोड़ा सा बात। हम आब घरसँ तंग छी। बैसू, बुझलहुँ ने? आबि गेलहुँ ने घुमि कऽ? की सिखै लए गेल रही? की सीख कऽ एलियै? हँ, हम जे किछु कहै छी तऽ अहाँके भाइयोके आगि लागैए शरीरमे। कुछ हाँ? सीखने के लिए नहीं गए थे भाभी। हूँ। मुझे कुछ बताना है। की बतबैके यऽ अहाँके? मैं किसी से प्यार करती हूँ। प्यार करै छियै? ककरासँ प्यार करै छियै ये? अभी उसी से मिलने के लिए गया था तो वो उसका मम्मी पापा उसका शादी तय करवा दिया। हँ, तऽ अहाँ एना तऽ घुमय लए जाइत रहू, प्यार करैत रहू। हँ, अखन तऽ भायके कानमे तेल तूर यऽ, अखन कोनो सुनत? आप थोड़ा बात करके उससे बोलिए ना ककरासँ कि हम बात मुझे करियै? शादी कर ले मेरे साथ। हमरा बसके बात नहि छी। आ भाय यऽ घरेमे, बुझलहुँ ने? सभटा मनसा उसका सुनि शादी रहल तय छी हो गया तऽ है। हम की करू? हम की करू? अहाँ हमरा संगे खेल खेला के जाइ छलियै, जाइ छी घुमै कथी लए। मनसा मनसा सुनियौ, अपने सुनियौ फुसुर की फुसुर कहैया। बजै छी? फुसुर फुसुर हम बाजै छी? बहिन की कहैया से पहिले सुनियौ ने। कथी? हँ, जे ककरोसँ प्यार करैया, ओकरासँ बियाह करा दियौ। गै, बड़ हम कहै छलहुँ तोहर तऽ दोसर हमरा नाटक अथी भऽ करै गेल बा छलियै। की? तोहर दोसर नाटक हँ भऽ गेल बा? हँ? एम्हर अहाँ दूसरा देखियौ नाटक लड़का। नहीं है वो, अभी उसी से ही मिलने के लिए गया गै, था। तू जे दोसर जे नीक होइ नाटक जे छै। कऽ देले है से कथी जे छै? कथी दिमाग खराब छौ कि सही छौ तोहर? हँ? तो उसने बुलाया। गै, मुँह घरक लगबै छै, काम मुँह करैमे लगबै छै, अहाँके हँ? मुँह लगबै घरक छै तू? काम करैमे अहाँके होइ नहि। हँ, तखन हम पागल छलियै, हम चिचियाइ जहन छलियै, बजै छौ बदमाश मौगी तहन छलियै। हम मैं हँ? उससे प्यार करती हूँ ना, शादी करना चाहती हूँ उसके साथ, उसका शादी हँ, करने तऽ नहि करती हूँ। करब गै। शादी कियो। अहाँ 10 गो से ने एतेक प्यार करैत रहू, बुझलहुँ 10 ने? गो से कहाँ करती हूँ, एक अच्छा ही गै, इंसान से करती हूँ। एके लात हम मरि देबा छी। हूँ। प्यार आओर माथा करै पर छै, आओर प्यार चढ़ाही करै छै। मनसा सभटा तोहर चढ़ायल बढ़ायल छै। हँ, तोहर रिश्ता बुझलहुँ ने? ताकि रहल छी, बुझलियै? एक तरह से बुझियौ फाइनले छै, भऽ गेल। पर उसका रिश्ता तय हो चुका है ना, इसलिए उससे करवा दीजिए ना। हँ, तऽ ओकरा करऽ दही, बुझल? हम गला काटि देबौ तोहर। जहन बुझले? ओकरा गला बियाह काटि करैके देबौ। रहै, के छी पहिले? छियै के छोड़ा? हँ? कथी करबै से? कथी करबै? तैयो क्यो बुझबै रहै तब के छियै। किसका लाज है? लिअ, टोलेमे फुचका लाल। हँ, तो हम कहै छलियै जे दूर दराज के हेतै, केओ चल जेतै। कनियो लाज विचार भेल? वो भी मुझसे प्यार करता है, लेकिन वो कह रहा है कि देखै हँ, छी। तऽ प्यार जे करै छल तऽ एक रति लाज विचार भेल जे टोलके छोड़ासँ अहाँ जे गेलियै प्यार करै लए? नहि गै, ने? सर तो समाज कौन जीवऽ है? देतौ? दूसरे से हम जीवऽ क्यों देतौ? ना रहेंगे हँ? करने के लिए? देखै छियनि तैयो एकर कतबो तोरे गलत कहतौ, हँ? बुझले ने? तैयो पर जी लब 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 होइते लेकिन मैं रहै उससे छै। प्यार करती हूँ ना, शादी करना चाहती गै, हूँ। देखो बड़का तू अखन प्यार करे वाली भऽ गेल छै, बड़का प्यार करे वाली भऽ गेल छै। एगो अहींटा छी प्यार केने? हँ, घरमे अहाँके काम करऽ ने अच्छा प्यार लड़का करऽ है। अहाँ कहलासँ अच्छा लड़का छै, हमसब नहि चिन्है छियै? हँ, हम सब जे छियै तऽ से नहि चिन्है छियै। ओकरा फोन करबी? ककरा फोन करबै? पुचका के फोन करबी। करियौ ने फोन, हमरा फोन काजियो फोन करे। ओकरा माय के फोन कर हँ, दे। करियौ, अपने से करियौ रे। हट के खुला छी नहीं। अपने से करियौ, जहन कहै छै ने काल्हि तखन माथा किछु पर भेलौ चढ़े ने, छै। बुझला ने, रिश्ता टूटलौ ने तऽ तोरा हम काटि देबौ गोटी गोटी। तोरा जहन काटि एखन से देबौ। कहै छलहुँ जे यौ सम्हारि कऽ राखू, सम्हारि कऽ राखू, तखन अहूँ हमरा अथी करै छलियै, भने नक्कन कटेलक। कनियो लाज विचार भेल अहाँके? हँ, कनियो लाज, कनियो सोचलियै भायके बारेमे? है ये इसलिए तो बताई हूँ आप लोग हाँ। को, नहीं तो मतलब बतेलियै, कोन कहि- बता कहि के देले। तीर ओकरा माय के कोन बता के तीर तोड़ि देलियै? हँ? गई, आइ के बाद तू घर से बाहर नहीं जेबही, बुझली? नहीं जाऊंगी इसके लिए। सुनियौ शादी ने, करवा दीजिए। तखन गेल छल, कहलहुँ यौ रोकियौ तऽ नहि गेलै। के तऽ हमरा की पता हैं, हमरा की पता उससे प्यार एहन कुल कर लक्षणी दीजिए, है शादी घर में करवा दीजिए। देखै छी। हँ, तऽ तखन लैत रहू, लैत रहू, नाक कान कटा गला दबा के मारि देबौ सीधे, गला दबा के मारि इसके देबौ। लिए शादी नहीं करवा दीजिए, खा के मरता हूँ। मरि जो, मरि जो, जो, मरि जो। जहन इनको खुआ दिअ ने, जब दऽ दे। मुसके दबाई इनको खुआ दिअ, खुआ दिअ मुसके दबाई। जे तोरा बियाहमे पैसा जहन के खर्च धमकी होई, दै ओ छियै, तोरा जहन के श्राद्धमे कऽ धमकी, देबौ, जो। हँ, जहन के धमकी दै छियै अहाँ, टोल पड़ोस सब की बुझै छियै सब गिनाय। माय बाप के साथ में तू मरि जेतै। आ फुचका के माय तऽ एहन छै ने लबड़ी जे सबके जाके कहतै, सबके हाँ, जाके तऽ कहतै जे कथू हमर बेटा भेलै ने, खुशिया कथू लेलक। भेलै ने, यदि हमरा दुनू के खोज छलै तऽ तोरा काटि देबौ गुट्टी गुट्टी। पर वो भी तो चाहता है ना मुझे। तैयो एकर जुबान नहि बंद भेलै। एकरा तू घर में लऽ जो। हाँ? घर में लऽ जो। घर में हम की लऽ जाइ छै? घर चलू। हम अबै छी कनि टोल से। देखो भैया कथी लागल है, देखै छै कहीं काम। अबै छी हम। भैया हो। आबि गेल। हाँ, कथी लागल है? इम्हर आ। अरे तू सब टोल पड़ोस में इएह करै छी हैं? कथी कहै हमर छी? बहिन तोहर यौ के लगतौ कथी रे? करै छियै से खेल हाँ? नहि खेलब, अहाँके नहि पता यऽ कथी करै छियै से? बतियेबे तऽ करै छी हमसब। बतियेबे कथी करै बतियाइ छियै छी, तऽ अहाँके हैं? जे बहिन संग केओ बतियात तऽ केहन लागत अहाँके? हँ, बतियेबे जे करै छियै, खेल जखन करै छी अहाँके तू सब? पता यऽ जे ओकर बियाह दोसर जगह सही भऽ रहल छै, ठीक भऽ रहल छै, हँ, ताहिके बाद अहाँ बतियेबे करै छियै, आ तखन जहन अहूँ जहन बियाह कऽ रहल छियै, अहूँके जखन बियाह ठीक भऽ रहल यऽ, तखन हम ननैद संग किया बतियाइ छियै? हँ, तू दुनू प्यार प्यार करै छै तू दुनू? हँ, करै छियै दुनू आदमी प्यार में। अरे सार मारबो ने सीधे। जहाँ लगबे शादी हमरा वहाँ करे के मन नहीं। नहीं मन कर तऽ अपना बहिन से कऽ ले ने, अपने बहिन से कऽ ले। एहन बात किया बोले, अपने बहन से कोई कऽ लेतै? अच्छा, तऽ टोल पड़ोस में तऽ बहिने भेलो रे, तऽ गाँवे घर के भेट भेट दै छौ हैं? एक बात कहू, फायदा कतेक उठबै छै हमर विश्वास करै सबके। छलहुँ, हँ? हँ? कतेक गरीबी के विश्वास फायदा करै उठाबै छलहुँ छै। अहाँके ऊपर? तऽ ओहो प्यार करे है ना हमरा से। हाँ तऽ रे, आ तऽ प्यार प्यार के खेल नहि कर, बुझला ने? जीव देबै हमरा सबके? तोरा पास तऽ पैसा छौ, तोहर माय बाप सपोर्ट कर देतौ, हमरा के सपोर्ट करत रे? मम्मी हमरो सपोर्ट नहीं करते। मम्मी जब नहि सपोर्ट करतै तखन अहाँ कथी सोचि कऽ करै छियै? हँ, भागि जेबै लेके। कतऽ भागि जेबै लऽ कऽ? अहाँ भागि जेबै गाँव से, बहुत दूर चलि जेबै। हँ, अरे, गाँव से बहुत दूर सार। चलि जेबै। ओकर हम रिश्ता देख रहल छियै, बुझले? आ हमरा यदि कोनो ओकर बियाह जे दोसर जगह सही दिक्कत छै। भेलो तऽ सोचि लिहा की ने की करबो, की ने की कऽ देबो, तोरा घरके सुड्डाह कऽ देबो। हमहूँ बुझले? पसंद करै छियै, ओहो पसंद करे, हमसब शादी करबै। आब जे भेलै से भेलै। शादी ठीक केना छै, करबै? अपने तक मे राखि। शादी नहि हैत अहाँ दुनूके, कहियो नहि भऽ सकैए, एहि जिन्दगीमे तऽ नहिए हुअ देब, ठीक छै ने? ओकरा बिना हमहूँ नहि रहबै आ ना वो हमरा बिना रहि पाओत। गे मौगी, अहाँ सब तोरा झूठे जे के करक छै जिद से तू कर, जे करक छै से कर, दुनू के फसरी लगा दे। हमरा दुनू के मोन फसरी। होइए जे दुनू कखने सिन्दूर डलबा कऽ विदा कऽ दू। गे, केहन आइये। बात करै छी गे? घर हैं? केहन बात करै छी? गे, जीव दे हमरा सबके हैं? दुनू को सगाई करैए। बुझै छी जहन हमर माय बाप नहि ये, तेना केला करै छै तू? नहि, माय बाप नहि ये, माय बाप नहि ये, एकरा दुनू के नहि, एकरा दुनू के इएह छै ये, एकर दुनू के दवाइए गे, ई इएह। कथी लेल करै छै ने? अच्छा पैरा, आब जतऽ लऽ के जेबही ततऽ जाके लऽ के जोड़ छोड़। गे, सर समाज नहि जीव देतौ कखनो। अखने कोन जिय देत यौ? ई बात सुनत तखने कोन जिय देत? करोगे ना शादी? हाँ। राजी हो ना? गे कुला छी। बाद में तोहर धोखा नीक नहीं ना जगह दोगे? रिश्ता देखने छियौ, नीक जगह रिश्ता देखने सही से छियौ। बोलो, धोखा नहीं ना हाँ, दोगे? नहीं। क्योंकि तऽ हम कहले जे करऽ के छौ हम भी आइ। शादी नहीं कर रहे हैं। भाभी को मैं नहीं बताया कहीं प्यार के। हँ, बड़ नीक काम केलहुँ अहाँ, बड़ नीक काम केलहुँ, अवार्ड लऽ केलहुँ हँ। चल सिन्दूर दै जा। आइ के बाद नाटक जे छै ने खत्म करे भाय आ तोर भौजाइ सब मरि गेलौ, नाटक बुझले? खत्म करे जाइ जा। कुलक्षणी नहि। जतऽ रखिए एकरा लेल नीक रास्ता फेंक दिए मारि कऽ रिश्ता काटि कऽ, देखै जेना छलहुँ हँ, जेना जेना मोन हैत तेना राखब। निकले जाय हमरा अंगना से आ कहियो पलटो के नहि आबै जाय।